यो सरदार बाबा छियो, यो सरदार बाबा। के छै रे? आ नोत देबै लो है का छी? कनी ऊपर आता, नहीं बुझै छियो तोहर बात। ओ सरदार बाबा छियो, ओ सरदार बाबा। अरे, की भेलौ? दूर अहाँ सुनते नहीं रहै छी। नीचा तू ही हल्ला करै छला। हाँ, कहलहुँ है, राति में जॉनी मिसर ओतऽ से पत्ता झाड़ निमंत्रण है। जो हम सवेरे चलि आब खाय लेल। जो हम नहीं मानबो। क्या न मानबै नोत? पिछला बेर तू ही छोड़ने रहा, तू तू ही निमंत्रण के ठेकेदारी ली छ ना। यो पिछला बेर एकरा गलती के कारण छूट गेल ककरो छलै। गलती कारण करबैया बुझते हम जो। एना नहि करियौ। अच्छा, तू जो ना। तऽ नहि मानले निमंत्रण ने? केना मानियो? पिछला बेर हम गांव से बाहर रहै छी या नहि। बाहर छी। नहि, गाँव के बात नहि छै, गलती तऽ छूट गेल छलै अहाँके। गलती तऽ ठीक छै, तऽ जाउ अहाँ सब, कहि देबै हुनका से कि सरदार बाबा निमंत्रण नहि स्वीकार केला। ठीक ठीक, चल। अरे चल, ओकरो सवेरे से काम कर देब, एक दू पेटी के राखल लेलो। हाँ, व्यवस्था। अरे, की कहली रे? सुन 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 सुन। आ? बौआ बौआ, सुन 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 सुन। की बात करै छल हँ? ओ कहली, ओ एखन पाइ वाला पार्टी छै ने, ओ जकरा ओतऽ आइ काज छै। हाँ, तऽ सब ओ बुझ बहरिया छै। हाँ। तऽ ओ ओहि सब चीज के व्यवस्था कहलकै एकरे राखऽ लेल ने, तऽ हमसब जाइ छलियै ओकरे ऑर्डर देबऽ लेल। सही में? हाँ। अच्छा, चला ना, कहि दिया कि हम अबै छी सरदार बाबा। एखने कहलियै अहाँ नोत नहि मानबै। अरे, तू सब धिया पुता छै एखन, तू सब नहि बुझबी। कहलिया कि नान तऽ मानहे पड़तै ने, गाँव में रहबै तऽ तो नहि करऽ पड़तै, सरदार बाबा छियै ने हो। हाँ हाँ तऽ हलवाई में तऽ छै बढ़िया आदमी। तू सब बजा के हम लेला। बाहर से आयल छी हलवाई। अब हमर कुटुम्ब नहि है, जाय पड़तै ने हो। कुटुम है अहाँके? बाप रे बाप, मौसी के बेटा के पोता छै। जहन मौसी के बेटा के पोता रहता तऽ अहाँ के बेर नोत मान लेतियै? तोरा सबके बदमाशी के वजह से, लड़कपन के वजह से। हमरा सबके बदमाशी के वजह से? तऽ नहि। आब ओकर हम मौसी छै तऽ अपने नहि हेतै हो। हाँ। मैं तू सब कहि देला है, तब कोथिला ओकरा परेशान करिए, घरवैया के कोथिला परेशान करियो हो? तो जा, हम नाच शिकार के लिए हम जल्दी आबि हाँ, रहल तऽ छी। जल्दी अबियौ। तू पहुँच है और चाय ताय के व्यवस्था राख। हाँ, चाय बनवा रहल छी। आ ओकरा कनि कहि एगो लौंग आयल छी, डलवा देब ने? कहि दिया कि बाबा अपने आबि रहल छथिन। ठीक ठीक। और केना की भोज है तऽ अपने कहि देथिन। ठीक ठीक। आहो, सुनो ना, सुनो। हाँ। सुनो, कहलिया कि पत्ते झाड़ छै हमरा। नहि नहि, कुटुम, अहाँ कुटुम छियै? हाँ। कुटुम सबके इस तरह नहि पुछै छै। देख लियौ, अखने बिसरि गेल छलै आ फेर अखने अहाँ अहाँ कहलियै जे हम हुनकर कुटुम छियै, अहाँ कहलियै। अहाँ किछु कहबे नहि केलियै। माथा पे लिख कऽ चलू, ओकर फलना हमर कुटुम है। हमरा नहि मालूम छलै तऽ हम नहि देलहुँ, आ मालूम पड़ल तऽ देलहुँ। अच्छा, ठीक छै, कहि दिअ हम ठीक। आबि रहल छी। ठीक ठीक। और व्यवस्था राखल है। ठीक। की करिए? चलू। गाँव घर छै, जाय पड़ै छै, और ओ अपन बहुत लंबा चौड़ा रिलेशन में छथिन तऽ जाय पड़तै। पाइ बड बढ़िया खर्च कऽ रहल है, से देख, मैनेजमेंट नहि करबै तऽ कहतै ने बाबा, की केलियै अहाँ गाँव में रहि कऽ?